ऊपर में रेडी। नया नया लड़का के शादी भेलै देखियौ। ओह नो पागल लगा गेलै घोघर घाटी लटकेने छै। ई ओ बियाल बिहारी अपना कनिया के साया साड़ी ब्लाउज चप्पल जूता लेके किया जाइ छलै? पागल तागल न भए गेलै? आते जे दहेज लेलकै तऽ इएह ने करऽ पड़तै। सुनलियै 5.5-6 लाख दहेज लेलकै। लड़की वाला गरीब छलै, जमीन जता बेच कऽ देलकै, भैंस तैंस बेच कऽ देलकै। आ बताउ आब ओ एना पागल जगह केने फिरै छै। तऽ आओर कोइ दहेज अपना समाज के लेल बढ़िया बात छै। कपार पर जूता चप्पल लए कऽ नहि घूमऽ पड़तै। आओर देलकै ओकरा तऽ छोड़। बियाल बिहारी के बजबै छियै अपना आरके की बात छै? नया नया शादी भेलै मगर एना किया भागल जाइ छै? जानकारी केना है? 7 लाख जे दहेज लेलकै आ सुनलियै हम तऽ कहलियै जमीनो जता छै बाप का। ई कहै छै कि जमीनो जता नहि छै, घर पर कुछो है नहि छै, दोसर के जमीन देखा के प्लॉट देखा के घरो देखा दलाल करेलकै ने यौ। तऽ ओकरा बोलाउ ने, पूछै ओकरा बजबै छियै यौ बियाल बिहारी कतऽ छियै? आओ कथी करे तू? चलऽ ने बोलाबै छ तब भागल जाइ छ। भागल नहीं जाइए, अंगना जाइती हमर कनिया देलकै जूता लेलक। ए हमर कनिया मारतै ले। ओले लुक ना लुक ना खाली तो हिते ले देने थाले आइलन रो चलबै ले जूता देलकै पोली तरो चलबै ले तब बाद में करे बोले। चल हमरा मार दे तू बतबै ले अभी मारते हम तू ए तोली आबै छै ना लगा दे। हमरा मारतै गलबो यल्ला बात कर। तो या तऽ बैठ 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 न तऽ बहेरी छी बैठ। गलबो कनिया देलकै तपन में पोली तलबैला आ कपड़ा त हम आइलन क लेले देलकै तऽ घर पर हमरा मारतै ना। आयरन की दशा भए गेलै हो एकर? एने आबै एने आरो भागि गेलो। ए गले बतै ए कल के फल्ला आदमी कनिया के भागि गेलै तऽ ओकर साड़ी रू लए के जाइ छै कथी कहै छै ओ ससुरारि रे बचेलाल। आय आय तपल देलकै पोली क लेले काल्हि खमा देबतै ने नहिला नहिरा जेतौ। हां ए चल तू नहिते केना क अनया अनया बैठ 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 पहिले बैठ भुइया में बैठ बैठ एना गर्दा लागि किया देतै करै छी? बैठ न रो बैठ गर्दा लागि देतै। गर्दा लगतौ तऽ कनिया नहि कपड़ा धोइ देतौ। ई देलको ई चप्पल तै में गर्दा नहि लगै छौ, एहि में नहि लगै छौ। ई जे देलको पुलिस करबै ल। बैठ बैठ। की भेलौ? की कहै छै की कनिया ई तोरा से करबै छौ? लव धव में बियाह केलही तऽ केना छौ भाँज जे तोरा से ई सब करबै छौ? तऽ कनिया 7 लाख छै। ए 7 लाख कहाँ लेलियै? 9 लाख रुपया देलकै। 9 लाख देलकौ? हाँ कथी पर 9 लाख देलकौ? हमरा की मालूम 9 लाख रुपया कथी पर देलकै? हम पैसा 3 मन केलियै हते ता गोदी तले और बक्सा में भइल गेल। तऽ बियाह के लेलकौ? के लेलकौ कतऽ छौ तोहर बाबू? ए हमरा दोल होइए कनिया एलो नहि पहुँचबै ने टाइम पर मंगनी में तत बना। नहीं जा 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 हमरा कनिया जा बात कर बोलो। ठीक छै की बुर लेला और सब बात। दलाल आबि रहल यौ। रोकब तऽ एकर गाड़ी रोकब। हेयौ रुकू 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 बजा एकरा बजा। अनियो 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 गाड़ी कनी रोकियो। जा बियाह करे ना। हां यौ आबै छी गाड़ी साइड कर के। गाड़ी कात में लगाबो भैया कनी आबो। अरो आबै छी साइड में लगा के आबै छियै साइड में। ठीके छै। अरो भाई घेच कटा आर सब बियाह करू तो अस्थिर से। एने आउ यौ, एने आउ, एने आउ। बैठू बैठू। यौ भैया यौ, बैठू बैठू। तऽ बच्चे लाल के शादी अहीं करबेलियै? करबेलियै। तऽ ओकरा साथे अहाँ ना इंसाफी कर लेलियै कि शादी करबेलियै? ना इंसाफी कथी केलियै, बीचमे जे रहबै तऽ हमरो ने कुछ होना चाही। भैया, तऽ ओकरा केना की केलही? ओकरा जे छै से अथी छोड़ा तऽ भटकल घूमै छै। वही ओकरा देलकै कपड़ा आओर जो आयरन तायरन करे ने या भोरमे तऽ जाइ रहै दनी, बोलेलियै तऽ कहै रहै तोरे नाम कहलकै जे बियाह करेलक। कनिया मारै छै 4 बरनी भोर या 4 बरनी केना साँझ। की कते लेनदेन भेलै, केना की तऽ कहै बकनाइ छै रहै तऽ की? कनिया कहै छै ओहि छौड़ा के जे हमर बाप तो 9 लाख टका देलकौ, तोर नौकर थोड़ी ने बनबौ, तू हमर नौकर बन। कते देलकै? अरे कहाँ देलकौ जेदा। कते वाला छलै भैया, केना देलकै तऽ? अरे अपन घर देखेलियौ, अपन जमीन जथा देखेलियौ, ओहिके 15 लाख रुपया लेलियौ, 9 लाख रुपया ओकरो देलियौ। ओकरा नहि छलो किछो तऽ 9 लाख देलियौ तऽ कम देलियौ? 15 लाख यो। अच्छा, वएह तऽ कहलियै। आ हमहूँ तऽ कहै छियै दालि मे बकने कुछ- रहा के केना आते दए देलकै? वही कुछ तऽ काला छै। दालि में कुछ काला छै। आ पढ़ल लिखल लड़की केना भए गेलै बी ए पास, ओ भी? दालि तऽ ओतऽ पूरा काला छै। दाइले ने कल। अपने घर भैया देखा कऽ सब काम भेलै? तो अपने घर सब देखा कऽ काम भेलै? हाँ। तऽ ओकरा ओकर बाप कहै छै, सुनै छियै भागि गेलै एगो छोड़ीके लए कऽ, 9 लाख रुपैआ लए कऽ। आब से तऽ तोही कहबऽ केना की। आब की अथी छलो से तऽ हम नहि कहबो, लेकिन हम लेलियो ओते आ ओते ओकरा देलियो। मतलब 6 लाख रुपैआ गप भेलै, आब ओ अपन बापसँ कुछो करऽ ओहिसँ नहि छै। कुछ करब लेकिन समाजमे- अगुआमे दलाली नहि करब। समाज में और केकरो साथ एना नहि होय, एहि के चलते अपना आर के सचेत हो ओहि बात के। जैसे आइ ओकरा साथे भेलै, बचेलाल जी साथे, कहीं और भी केकरो धिया और धिया पुता और सब साथे समाज में एना नहि हेबाक चाही। एहि बात के लेल सरपंच साहब के बुलावल जाइ छियै और मुखिया के सबके बैठा कऽ और समाज में संगठन करल जाय। ठीक छै, चलू छोड़ नवीन ने, भैया, अपना आब आरके ओकरा चलू। भेलै 6 लाख भेलै, हँ, आ 9 लाख ओकरा बापके भेलै। आब कुछो है, छोड़ ने ओकर झंझट, छोड़ ने, कते टेंशन लेबै? की छोड़ अपना दही, अपन समाज सार के अपन बैठे झेलैत रहतै। अपन झेलते। हँ, झेलते ओ अपन जेहन करम केलकै ना तेहन यौ, भोग। काल्हि भऽ सकै छै अहूँके बाल बच्चा धिया पुता साथ भऽ जायत तब। हँ, तऽ से सचेत कर, ओकरा पर कथी लए बैठेबी? यौ, अपना साथ हेतै ओहन दलाल लगेबे नहि करबै, अपना से जाउ देखै लए। हेलो, चल चल भाग। चलू, चलू। छौ बाजार। चलू। राम राम, राम राम। इएह छी लड़का के बाप।